अरे कते लेट लगा देलियै ये? हैया आबै छी। जल्दी ना, लेट भऽ रहलै है ना। देखियौ देखियौ, आबिते रहै छी तऽ अहाँ हल्ला करै छी। हेलो रे, कामो के टाइम होइ है। लिअ ने, शर्ट पेनहू ने अहाँ। ई नहीं कि जे हमर जे बाप वाला बपौटी है, जखनी मन तखनी जेबै क। यौ, हम बुझै छियै आँय, ताहि दुआरे हम अहाँमे एते अस्त व्यस्त रहै छियै ने, सुबहसँ उठै छियै से जे अहाँके लेट नहि होय। टाइम से कोनो चीज होय के चाही, टाइम से। सही बात, सही बात। की करियै, अकेले पड़ि जाइ छियै ने। नाश्ता ओरियाबऽ पड़ै छै, सब किछु ओरियाबऽ पड़ै छै ने। अहाँके खाना लंच सब तैयार करऽ पड़ै छै। बुझै छी अहाँके बारेमे। तऽ भिनसरे उठि के घर दुआर के बारनाइ सोहरनाइ, बर्तन बासन, तकर बाद खाना बनेनाइ। तऽ ताहि दुआरे। अहूँ तऽ अस्ते व्यस्त रहै छी। कोइ बात नहि, कोइ बात नहि। लेकिन हमरो टाइम अहाँ देखबै ने। लिअ ने, लिअ ने, भऽ गेलै। लिअ, एहिमे लंच यऽ। कथी है लंच में? भिंडी के भुजिया बना देलहुँ हन। हाँ। आ रोटी बना देलहुँ। ठीक छै। घी लगा देलहुँ। ई तऽ हमर आ अचारो फेवरेट दऽ छै। देलहुँ एहिमे। ठीक है, ठीक है। आ कच्चा मिरचाई? हाँ, धऽ देलहुँ। ठीक। नमको यऽ। ठीक है, चलै छी का। ठीक छै। ई मुरट्ठा अहाँ बनेले रहै छी चौबीसो घंटा। ओ, अरे बिहारी लुक भेलै ई। हाँ, हम सब बुझै छियै। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक। ठीक छै। चलै छी का, अपन ख्याल राखब। हमरा लए टेंशन अहाँ नहि लिअ। आ जाइ छी अहाँ काम पर तऽ टाइम पर लंच कर ले करब। ठीक। ठीक ने छै? आ धूप देखै छियै कते छै। ठीक है। जीरा जीरा काज करब। ठीक है। आ हे, शाममे लेकिन चलि आयब अहाँ टाइम बुझियौ से। तऽ कतऽ रहि जेबै आइ? लेट कऽ दै छियै दू तीन दिनसँ अहाँ। बुझियौ रे, कतनो लेट करबै तऽ घुमि कऽ बहु लग एबे करबै। अच्छा। चलै छी हम। ठीक चलै छै। छी। बाय। Bye bye. हम तऽ चाहैत रहै छियै कि जे हमर घरवाला सवेरे की 12 बजे रातिमे आबै तैयो चलतै, किएकि हम तऽ अपना बॉयफ्रेंडसँ प्यार करै छी। आब घरवला गेलै, जाइ छियै फोन लगबै लए। जा, मोबाइल तऽ घरेमे छै। हेलो। हाँ, हेलो। हाँ, वीडियो कॉल करू ने, वीडियो कॉल। करू ने। देखो, अरे वाह! बुझ बुझा, चिनौटी बिसरि गेली का। धरफड़ धरफड़ में ध्यान नहीं रहे है का। बुझ, आइ आइ। हाय। हेलो। कते नीक लागै छी अहाँ यौ। कहली कि बोलू। वीडियो कॉल पर देखाउ ने कनी। अच्छा। हाँ। फेर से हरकत शुरू। आज हरकत के कोन बात है? कते दिन भऽ गेलै देखला ना। कोई बात नहीं, ई अमानत तऽ अहीं के छी ना। से तऽ चाहे छै। फोन पर देखो या चाहे सामने से। हाँ, तऽ देखाउ ने। कोई बात नहीं। कहलहुँ की हाँ हाँ हाँ। अरे चिनौटी भूलि गेल छलै, चिनौटी। अच्छा, खैनी वाला। बुझियौ, हाँ। देखिए। अरे चिनौटी तऽ हमरा बेर बेर जरूरत पड़े है ना। हाँ। जखनी तखनी लगा खाइत रहै छै खैनी। अच्छा, कोई बात नहीं, देख। ला ला, चलो जा। बुझक बुझक, धरफड़ भूलि गेल छलै, बिसरि गेल छलै का। चिनौटी छै ने पर छूटि गेलै। लाउ जल्दी। साला कन्या हमर कथी के बतिया छलै फोन पर से नहि। ठीक है, ला। अहाँ तऽ भूलि जाइ छी सब सामान लिअ। ठीक है, ठीक है, हम चलै छी का। ठीक छै। अपन ख्याल राखब। हमरा लए अहाँ टेंशन नहि लेब। राइतो भऽ सकै है। किया? अरे कामे पर जा रहलियै है ना, कहीं ठेकेदार दोसर जगह भेज देतै तऽ लेट भऽ जेतै ने। नहि नहि, चलम सवेरे। ठीक है। ठीक छै, by. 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 Oh my God, अरे बाप रे बाप, बाल बाल आइ बचि गेली हम। नहि तऽ आइ जे हमर घरवला देखते रहे तऽ पता नहि की होयवला छलै। हेलो, लाइने पर है छलियै एखन तक। ठीक छै, राखै छी की, आओर काम करै लए छै। अरे बाप रे बाप, आह, बहुत आइ हम बहुत मुश्किलसँ आइ बचि गेली। हम कहीं गेलै हमर घरवला काम पर, लेकिन ओ घुरि कऽ आबि गेलै। हमरा पर तऽ शक्को नहि भेलै। अगर केनियो भनक लागि गेल जैते रहै हमरा घरवलाके तऽ आइ तऽ पक्का हमरा काटि कऽ गाड़ि दिते रहै। गेल छलियै तऽ बकरी छकरी के बन आधा भगा एलियै, कहलियै चढ़तै अपन, धूप नहि के रहैत रहै, ओहि दुआरे छोड़ि देलियै। हँ, बाप रे बाप, बड्ड धूप लागल, पियास लागि गेल, ताहि दुआरे घर कहलियै जाइ छी कनि पानि उनि पी लेब। जा, की बात है ढोरबा बौआ? हाँ भौजी। बड़ा सुस्त मन लगे है की बात मन हुए ला रहै छियै। आन दिन देखै छली तऽ टोकि कऽ दै छलियै, आइ की बात है जे मुँह कान फुला के जा रहल छी? की कहै छी भौजी, अरे हमेशा इंसान के पास जे खुशहाली नहि रहै है का। देखियौ कोनो की एहन भेलै बात हँ? आबि गेल माथा में तऽ आदमी के टेंशन भऽ जाय, बुझलियै? तऽ एहन कोन बात है दुइये प्राणी में कोन बात भऽ जाय अहाँके जे टेंशन भऽ जाय है? अरे कते सुंदर खुशी से हम जाइ छली घर से बाहर काज करे, बुझलियै? हाँ। लेकिन वापस जे एलियै का चिनौटी भूलि गेल रहियै। हाँ। तऽ हमर कनिया जे मोबाइल में बतियाइ छलै। मोबाइल में? तऽ हाँ। नैहरा नैहरा बतियाइत होतै माय बहिन सबसे। ओ ऑडियो कॉल से नहीं ना, वीडियो कॉल से देखलियै बतियाइत। देखियौ तऽ माय बहिन से शौक लागतै वीडियो कॉल में नहि बतिया लेतै। लेकिन तखनी से हमरा जे शक बुझा रहल हँ कि आखिर केकरा से बतियाइ है, की कहै छलै से नहि जान। वएह टेंशन तखनी से माथा में घुसि रहल। ओते टेंशन लऽ कऽ कहिया चलै छी? अहाँ वीडियो कॉलिंग बतियेलक अहाँ देखतियै रहए ने जा कनि। से नहि देखलियै, हम दूरे से देखलियै। अच्छा तऽ आब एना हेतै तऽ देख लेब हँसि हँसि जाके। कऽ जे है ना। हाँ। बतिया हँसि हँसि कऽ। बुझियौ एक आध बेर जे फलैंगो किस के देखलियै इशारा करै। ये बौआ ई बात तऽ जे है चाहे माय से बतियेतै भाई से बतियेतै, बात नहि करे के चाही। से तऽ ठीके कहलियै, अखन दिन जमाना खराब छै बौआ। तऽ भौजी वएह दुआरे जे है उ बात हमर टेंशन माथा में जे घुरिया रहल। एना करू जखन बात करू तखन चुपे चापे अहाँ हुलकी मारि के देखू जे के छै, बुझलियै? तखने पकड़ायत। ठीक। ओना नहि, अखन जमाना सब देखै छै केहन छै जे के के गो बच्चा वाली सब 4 गो 5 गो बाल बच्चा रहै छै तैयो उहेर जाइ छै, से नहि देखै छियै? अखनी तऽ हम काम पर जा रहली हँ। ठीक छै। लेकिन देखबै ई बात के खोज पूछा कऽ कऽ। हाँ तऽ ध्यान से रखब तऽ देखबै। ठीक। ठीक छै, हमहूँ जाइ छी, प्यास लागल है बड़ जोर से। के दाइ गे दाइ, ई केना कऽ के बोललै हँ जे एना एना बात छै? अगर सच बात छै तब ने एना कहलकै हँ। बात जरूरे कुछ हेतै, दालिमे काला हेतै। जमाने खराब छै, अपन अपन सैं नीके नहि लगै छै, दोसराके सैं सब बाप रे कहै छै हमर सैंये छै। बा एहने काम करतै। क्या हाल चाल है बाबू? बढ़िया है, अपना बताओ। मेरा भी बढ़िया है। सुनो ना। हाँ। खाना खाया कि नहीं? खाना हम खा ली, तुम खाई? मैं अब ये खाई। अब ये खाई? क्या कर रही होगी? क्या करेंगे, हम अपना बाबू से बात कर रहे हैं। वीडियो कॉल कर रहे? आ? वीडियो कॉल कर रहे? करना है। देखने का बहुत मन कर रहा है, क्या करें? अच्छा। सामने से तो नहीं मिल पाते हैं तो फोने पर देख लेंगे। तो ऐसा कीजिए कभी सामने से ही आ जाइए। कहाँ मौका देती हो, कभी सामने बुलाती हो नहीं। क्या करें, मैं तो मजबूर हूँ ना। आप अच्छा। तो जानते हैं मेरा पति कैसा है कि वो तो है ही। हाँ, इसीलिए नहीं बुला पाई पाती हूँ। कोई बात नहीं, टेंशन मत लीजिए, कभी ऐसा मौका आएगा ना तो मैं जरूर बुलाऊंगी आपको। अच्छा ठीक है। क्या? ठीक है। ठीक है। ठीक है। ठीक ठीक है, रखिए। कहलहुँ की हाँ। ये ठेकेदार के फोन आयल रहे का। कितना? काम पर जे बहुत दूर जाके है हमरा, बुझलहुँ? जाइके छै? हाँ, तऽ ताहि दुआरे हमरा जे है 2-3 दिन उधरे लागि जायत का। लाउ फुल पैंट लाउ, फुल पैंट लाउ। जा, इतने अर्जेंटी में किया? बुझियौ ई जकरा अंदर में रहै छियै तऽ ओ कखनो कतौ भेज सकै है ना। लाउ फुल पैंट। लेकिन अहाँ 2 दिन के लेल बाहर चलि जेबै तऽ हम रहबै केना? बुझियौ रे, अहाँ कोनो वन में रहब कि घरे में रहब? लेकिन अहाँके पता है ना जे हम अहाँके बिना अकेले नहीं सुतै छियै, हमरा रातिके डर लागैत रहै छै। हाँ हाँ, बुझै छी बुझै छी। ला जल्दी पैंट ला, पैंट ला जल्दी। ठीक छै। हम कतौ दूर थोड़े जा रहली हँ, जे तोरा हम चैत्र के जे है परखे दुआरे हम प्लान बनेलियै। ला ला। ले। बाप रे बाप, बुझियौ एकाएक ही फोन कऽ देलकै ठेकेदार, रास्ते में रहिए तऽ। लेकिन कहतिए रहे ना अहाँ फोन कहलकै करके, घरबाजी तो आपको, घरबाजी आपको समस्तीपुर मुजफ्फरपुर के साइड में जाना पड़ेगा। देखियो देखियो, दोसरों के भेज सकै छलै ना। है चुप रहो, मैन आदमी हम छियै तऽ दूसरा क्या भेजतै? रुको। पता नहीं अहाँ चलि जेबै, हमरा अच्छा नहीं लगतै अहाँके बिना। हाँ, ओनाहिते अहाँके नहीं अच्छा लागल। आँय फालतू वाला काज करै छी का। हम फालतू का काज करै छियै, लेकिन है अहाँ चलि आयब, 2 दिन के बाद नहीं रहम तेसर दिन। अच्छा ठीक है ठीक है, हम चलि आयब चलि आयब। लुंगी धो देबै, बुझलियै? अच्छा कोई बात नहीं, हम धो कऽ रखि देबै। हम चलै छी। ई लऽ लिअ ना, एहिमे खाना छै। ठीक है, हम चलै छी, अपन ख्याल राखब। सुनू ना, अहाँ अपन ख्याल राखब, लेकिन हे चलि आयब, हमरा अहाँके बहुत याद एतै। अरे काम खत्म होते हम चटे चलि आयब। ठीक छै, बाय बाय। बाय। अरे वाह, खुशी के ठिकाना नहीं छै हमरा। एहि दिन के तऽ हम तलाशी करैत रहै छी जे हमर घरवाला कखन घरसँ बाहर जेतै और हम अपना बॉयफ्रेंड के बोला कऽ घर के अंदर करबै। ई खुशखबरी हम अपना बॉयफ्रेंड के सबसँ पहिले सुनबै छी। हेलो। हाँ हेलो। कहली कि और क्या कर रही है? अरे हमर घरवाला चलि एलै। कहली कि सुनू ना। की कहू ना? कहली जते जल्दी हुए ना ओते जल्दी हमरा घर पर आबि जाओ। किया घर वाला नहीं है घर पर जे? नहीं, 2 दिन के लेल काम सब बाहर गेलखिन हन कतौ। ठीक छै? हाँ। आब अपने दुनू के रात छै, जतेक जल्दी हुए ततेक जल्दी आब। अच्छा ठीक है, रखो हम आबै छी। ठीक छै, अहाँ जल्दी आबू, हम अहाँ लए तब तक चाय चढ़बै छी। कहाँ गेली? आबि गेली। देखियो अते दिन तक मोबाइल पर बात करे छली, वीडियो कॉल पर बात करे छली आ वीडियो कॉल पर देखावे छलिए, आइ त सब कुछ अपना आँख से देखबे। अच्छा? सामने सामने फेस टू फेस। की आँख में कने रहो ना, जहाँ सबर रखू वो समय भी एक दिन अयतै जे अहाँ हमरा सामने से देखबै। की क्या दिन के लिए घर वाला बाहर गेल है? 2 दिन के लेल गेले हन। 2 दिन तक अहाँ हमरे पास में रहब, कियाकि राति के हमरा वैसे भी डर लागै छै। अच्छा। तऽ अहाँ साथ में रहबै तऽ 2 दिन हमरो कटि जेतै आ 2 दिन दुनू आदमी मस्तियो कर लेबै। अहाँ के घर पर कोई आवे नहीं ना है? ना, हमरा घर पर कोई नहीं आवे छै। अगर कोई अबे करते बाई चांस तो आंगना में रहते ने, अंदर घर के अंदर के जेते देखे ले जे हमरा घर के अंदर के छै नहीं छै। सही बात, हम 2 दिन तक अहीं तक रहब, अहाँ के सिवा हम कतौ नहीं जायब आ दिन राति दुनू गोटा प्यार मोहब्बत करते रहब। सच में? हाँ। जिंदगी के हमरा हर खुशी यहाँ दऽ रहल छी। अहाँ जखनी हमरा पास आबै छी ने तखनी तऽ हमरा खुशी के ठिकाना नहीं रहैया। तऽ और सब कहियौ। और सब की कहू हम अहाँके, अहाँ सुना। सब बढ़िया है। अच्छा? हाँ, अहाँके देखलहुँ तखनी से अब हमरा रहल नहीं जाए, मन करे है की करूँ नहीं करूँ से हमरा समझ नहीं आबै। अच्छा, एते भी नहीं बहके के छै, अभी अहाँके चाय पिए के ये, खाना खाए के, तकर बाद अहाँ बहकबै। वाह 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 वाह, तें लोग कहै छै कि तेरिया चैत्र जे है दैबो ना जाने। बात चलन औरत, इएह तू काज कऽ रहल छे? आँय, इएह तू काज कऽ रहल छे? तें दुआरे तऽ हम कहलियै कि वीडियो कॉल पर जे बात कऽ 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 मौगी हँसि हँसि कऽ फैलंग किस दऽ दऽ कऽ आखिर केकरा से बात कऽ रहल हँ? इएह तोहर यार भतार गे, इएह तोहर यार भतार? नहीं नहीं, ई तऽ हमरा कला साथी छलै। हाँ हाँ हाँ, कला साथी है, कहीं ना नैहर के यार भेल हमार। बाप रे बाप, कते बड़का विश्वासघात केलक हमरा संगे, कते बड़का विश्वासघात केलक। जे पत्नी के अपन जे पत्नी मानै छलौ, कते विश्वास करै छली आ से देखियौ एते बड़का विश्वासघात हमरा संगे, एते बड़का चैत्रहीन औरत है। अहाँ के शरम विचार नहीं होइए? शरम विचार अहाँके नहीं होइए? आय इएह अहाँ काज करै छियै? अरे हमरा की कहै छी, आब हम पत्नी के समझाब ना, हमरा बजेलक हन तब हम एली हन, नहीं तऽ हमरा कोन जरूरी छलै यहाँ पर आबैके? ओ, यानी कोई बाजि देतै हमरा घर में चलि एबै? आँय बात कहै लए? की करबै, हम अपना मर्जी से थोड़ी एली हन। बाप रे बाप, कनी देखिए कनी एक गे गे बात चल। जा सतभत्री मौगी जा एगो। बेहाया। के भेलै ई? के है मर्दावा? जा वएह मर्दावा है जकरा संगे वीडियो कॉलिंग पर बात करै छलै। ओ दिन जे अहाँ कहै छलियै। फलां की दै छलै, ढोरी देखाबै छलै ई। देखियौ, आँय, हम कहलियै वीडियो कॉलिंग पर। नैहरा में my बहिन सब बतिया तऽ देखियौ अखन। है केहन भऽ गेलै अहाँके घरवला? नहि नीक लागल जे ओ छौड़ा मनसा में लागल रहै छियै? जते प्यार ओकरा छौ से के देबै तऽ कते मान आदर होत? आँ, दिमाग नहि जेना काम करै छै। ओ तऽ अहाँके चिनौतियो समय में बिसरि गेलियै तऽ हम एलियै वापस लिए लए, लेकिन एकरा देखली जे फोन पर वीडियो कॉलिंग बतियाइत, फलां किस मारैत, आँय, ढोरी देखाबै। है तब ओकरा कथी छोड़ने छै? ओकरा प्यार दुलार से रखने छी, ओकरा मारि के ना भगाओ घर। तखने से भौजी हमरा माथा में उ बात जे घुरियाइ छल, घुरियाइ छल, ठीके घुरियाइ छल, अहाँ कोन कहै बहाना छलियै। मारू, कोन बहाना मारू, तब जाकऽ झूठे कहलियै जे हम कतौ दूर दूर जा रहल छी कऽ। आँय, आ देखियौ जखने दूर के नाम लगे चट्टे यार के बदल के फोन कऽ कऽ है है चट्टे फंसा देलियै हमरा हम्म? फोन कऽ के। आँय? हमरा की पता रहे देखियौ अपने ने कहलक जे हम झूठे के कहलियै। ओ तऽ हमरा कहलकै जे ठीक 2 दिन के लेल जाइ छी। ठीक है, तऽ हम जाइ छी, बुझलियै। हाय हाय। कत्ता कत्ता सरवा कहि हमरा बहुत के पहुंचा के हैं? बचाओ नहीं, बचाओ। सरवा कहि घरे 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 घुसब होइ छी रे हैं? ये ने ने छड़ा मत बसा दे मम्मी बसा दे मार आई मौगी का छोट ना हैं के तू या कहै छी के हैं? मर्दबा के धोखा दऽ कऽ चाही तुम जे आजाद घूमी यार भदर के लऽ कऽ केहन कलमुही भऽ गेलै से नहि जानि आँय। ये नहि ने मौगी सब जे से कर टिक कटा दै है, पगड़ी खसा दै है। जा जा हा, जा। सरबा कहीं के आँय नहि जानी छड़ा मर्दबा सब जे है कते घर के बर्बाद कऽ देत होते। भौजिया वो है कहिया जे लोग केना विश्वास करतै का। भरि दिन हम सब काम काज पर रहै छी कि घर के काम काज अपन बहु सम्हारत आँय, आ से देखियौ बहु के केहन चरित्रहीन हो गेलै। विश्वास एगो मौगी से विश्वास उठ सब मौगी के उठ जाए है ना। घरो घर वाला भरोसा नहीं कऽ कऽ आ ई दोसर आदमी से फोन बतियाइ छलै का। यहाँ होय के चाही। उधर का उधर कहाँ गई? उधर उधर कहाँ चली? सतबरती पहुँचे के सतबरती जब कुछ जानते न छी हैं? मर्दवा के आँख में धुएं जो कोशिश नहीं कर कर तू। एक बजे परख रहे मर्दवा तो चौकन्ना भ जाए हो। तेरो तोरा चीज के पकड़े के हम तो आज बहाना पड़े बहाना पड़े हरामजादी कहीं के। बाप रे बाप, गांव घर के लोग सुनते तो की कहते भौजी ये की कहत नीक कहत आहे के ना कम कटाई है ना नीक आँय। कहत। आय कहियो हाँ, सब दूसरा- के कहल हम कमाई खटाई छी का जे हमर बहु दोसरा के मुंह नहीं देखे आय कोची के दिक्कत नहीं हुए आ से देखियो। ओकरा नहीं नीक लागै छै घर में बैठल बैठल, बुझलियै, ताहि दुआरे ना कऽ रहल छी। भौजी हाँ अहाँके कल जोड़े कहै छी का ई सब बात नहीं गांव घर में ककरो कहबै, बुझलियै? हाँ। नहीं तो प्रतिष्ठा पर हमरा पड़ि जायत का, बुझलहुँ? हम की कहब, लोक सब देखत होत अगल बगल से तऽ उ तऽ ताना मारबे करत, हमरा यहाँ की कहब? सब लोग दूर छी करत। यहाँ न कहै छी, चलू लेकिन- हमरा से लाग गुगुन मुँह से नहि लाग। लेकिन मौगी के नहीं रखबै हम, ठीक नहीं रखबै। बा, अब अहाँ जे करू, हम जाइ छी कना हमरा ई भऽ गेलै बस चला एकरा घर से बाहर निकालि दै छै। आइ काल्हि लगे खतरा ई। बाहर निकाल, बाहर निकाल, बाहर निकाल, हम जानी को, बाहर निकाल। चल जो, जो तो, जो जगह से बचे थे ना, फोन पर, ओकरा सुत रही है, ओकरा संगे तू रही है, जो जहाँ से आता है तो। कतऽ जेबै हमे? हमरा माफ कर दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा नहि करबाके चाहिए ना। जब अहाँ हमरा दुनिया के हर सुख दैते छलियै, कमा कऽ दैते छलियै, घरमे रानी बना कऽ रखने रहियै, लेकिन तैयो हम बाहर मुँह मारै छलियै दोसर संगे। हमरा किए पर पछतावा ये, एहन कदम हमरा नहि उठाबैके चाही। लोक दुख से उठबै छै, लेकिन हम सुख से एहन कदम उठेलियै। आइ हमरा अपना गलती के एहसास भऽ रहल ये, हमरा माफ कर दिअ। एहसास भऽ रहल हन, आब तऽ थोड़ा सा भऽ रहल गे आँय, कहै जे ठेस लगे तब बुझि पड़ै आँय, ये हम तऽ माफो कर देबौ, लेकिन दर्शक बन देख रहलहुँ से नहि माफ करतौ का। माफी मांग, माफी मांग। दर्शक बंधु सब, अहाँ सबसँ हम विनती करै छी, हमरा माफ कर दिअ अहाँ सब, कियाकि दुख केतनो हुए, केतनो तकलीफ हुए, हर दुख काटि कऽ, हर तकलीफ काटि कऽ अपना पतिके भरोसा और विश्वास पर अटल रहब। जे गलती हम कयलहुँ ओ गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ दुनिआँके किछु दुनिआँ तनिक बेरके लेल मजा लेत छोड़ि देत। एक पति ही एहन जीवन साथी होइ छै जे हर दुख सुखमे साथ रहै छै, साथ निभाबै छै। ताहि दुआरे अपना पतिके विश्वास आओर भरोसा नहि तोड़ै जायब, जेना हम तोड़लियै अपना पतिके भरोसा विश्वास। आओर जे गलती हम केलियै अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ हमरेवला नतीजा अहूँ सबके हैत।